जय श्री राधे। स्वागत यऽ फेरसँ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे। सुबह सुबह उठि गेल छी, आबि गेल छी कनि घुमै फिरैके लेल। देखै छी सूर्योदय भऽ गेल छै, उठैमे कनि लेट भए गेलै, 7 बाजि रहल छै। अहाँके जाइए जाइके यऽ कनि मरबो बन्हीमे एगो लड़कीके शादी छै टोलमे। गाँव घरमे रहबै तऽ ई सब करऽ पड़त, शादी विवाह सबमे जाय पड़ै छै। जेबै अहाँके बस कट्टी सब हेतै देखेबै। ड्यूटियो जाइके छै ने, बाँस सब काटि कऽ मरबा सब अथी कए देबै, तकर बाद ड्यूटी निकलबै। गेल छी सुबह सुबहके नजारा। जय श्री राधे। देखियौ फेरसँ बना बढ़िआँ आबि गेल छी, बाँस ताँस सब कटि गेलै हन। दोस्त चाय पिया ला, माखन लाल चाय पिया रहलियै सबके। कोन चाय पी जी पाकि गेलो भाइ, सब दिन भए जाइ छै बुझलिही। अरे छोड़ा सब चाय पर चाय दए रहल यऽ, मुर्गा सब काम कए रहल यऽ। ब्लॉगर साहब आइ बाँस छिल रहल यऽ, किएकि आइ छी मरबा बना रहल यऽ, किएकि ओकरे पर पूरा जिम्मेदारी यऽ। रोशन भैया यऽ जे बहुत बड़ा आलसी यऽ, ई कुछ काम करै लए नहि चाहैए आ जबरदस्ती आनलियै हन, किएकि एहिबेर पूरा भरबा मरबाके भार एकरे पर यऽ। कृष्णा भैया गेल हन बेनीपुर सब्जी आनै लए, अहीं पर पूरा जिम्मेदारी छोड़ि के गेल हन आइ। रोशन भैया एम्हर देखियौ एक बेर। कृष्णा भैया के भैया आबिते हैत, आब हबे आबि गेल। हाँ, छोट छिन छै नजर नहि तो देखिए, बता के नजर उठा के देखी। हबे आबि गेल, देखै छियै टेम्पो। बनेलहुँ, आबि गेलियै हन बेनीपुर ड्यूटी पर। लड़का सब मरबा सब उएह लड़का सब बना कऽ रखतै, शाममे जेबै सजा बजा देबै। लेट भऽ गेल हन काफी जादा। लड़का सब ओना मरबा आधा सजा देने हेतै, जाइ छी देख लेल जाय एक बेर। देख रहल छियै टेंट सब लागि गेलियै रे पंडित, देख रहल छियै पंडित सब कराम कराम कए रहल यऽ ई सब। ए दोस्त, तू सब सजा देली मरबा? पूरा फिनिश। फिनिश छ? पूरा पूरा फिनिश। चल एक बेर देख लै छी, चल। अरे देख लै छै। चल रे। ए आबै दी ना। ए दहियो तन्नू के छोड़ा का, चल रे। देख लेलिए, देख रहल छियै खाना बना रहल, तते झलझलाइ छै लाइट जे एकदम करिया करिया लगै छै, स्क्रीन पर चलि रहल छै। हे देखी लाइट भए रहल, लाइट जे भए रहल छै ने। हेलो गाइस, ये देखिए हमारे प्रमुख उत्तम सबसे हलवाई तन्नू के तावे छियै। चला। ये हमारे शादी वाला घर है, हम लोग जा रहे हैं ऊपर देखने के लिए। कथी हाँ यो कथी में सरोज रे बाप, सरोज उर्फ बेंगलाल हमारे ब्लॉग में आ चुके हैं। हाँ जस्ट जा रहल छी काम से। अच्छा कोई बात नहीं, खाते हैं बनते रहते। गाइस हमारे ये शुभ शुभ देखिए मरवा, हमारे यहाँ इसका बहुत बड़ा परंपरा होता है। इसमें 6 पिलर होता है, इनका भी अलग अलग महत्व है। बोलेगा बोलेगा तो कभी बता देंगे अलग वीडियो में। हमारे हमारे धानुक महान आर्टिस्ट जो कि चुतियापा करने में पीएचडी कर रखे हैं। मंडल का ही एक घर है। हाँ एक घर है। कुछ दिन में इसका भी हाथ पीला होने वाला है। एकर बियाहे नहि होइ छै, एकर भाय के भाय भए रहल छै। भौजी अब टाइम मार लेते। एकर बियाहे नहि भए रहल छै तऽ बेचारा के। कोई बात नहीं, हमले सब साइड सब सेटिंग करा देबे। काम छै दोस्त। 2 रुपया 100 ग्राम दै ले हम कहलियै ठीक छौ, पहिने चल ना। कहलियै दोस्त पैसा तैसा हम नहि देबो, अब जे कमल छौ तू सब लगेबही। हां हम कहब त। हां बुझलियै। आगू आगू जाइ छै। सरोज सरोज हमरा कहै छलै अहाँ दियौ 100 रुपया, हम कहलियै अहाँ दियौ, हम तऽ देबे करबै। टेंट सब लागि गेलियै ई, और मर्दानी हमर बहुत मेहनत कए रहल यऽ। छियै ई मुस्लिम छियै, लेकिन एकरा अंदर में ई भावना नहि छै मुस्लिम चीता ही कह दे। आइ आइ रात में हिला दै छै। आइ कमलेश के बियाह में नहि भेलै अथी यार, ओ ऑर्केस्ट्रा नहि भेलै दोस्त। तोरा लेल एगो पौआ व्यवस्था भए गेल छौ बस। पूरा भए गेल। पूरा भए गेल छौ। आ आइ तऽ देलही कि नहि किछो? अखन ए कैमरा खींच लेतै सबके मर्दानी। मर्दानी देखियौ हमरा सबके कल पर बैठे के लेल। आँय? कथी? आबि जेतै आब। नहि तऽ एकरा खोलि देबै, बाहरमे बैठा कऽ बैठ, कतऽ बैठा कऽ बैठ। की मर्दानी? सब करब लगबे करब। मर्दानी आज मनोरा खाना खसी के मीट खेलक। ए हे मर्दानी आज ससुराल गेल छली। अरे वाह, नेपाल में तो दही की दूटा की दूटा? छियै मुसलमान, लेकिन ई मुसलमान करम से नहीं है, ई हिंदू ना, हिंदू छियै पूरा, प्योर हिंदू। हां, प्योर रिलीजन सबके त्याग दै छै बेचारा, मेहनत करै छै, सामाजिक आदमी। समाज में आना हो चाही। हाँ बिल्कुल, देख लियौ, ई छी अहाँके चेना टेंट हाउस। चेने चेने छियन दोस्त, चेना टेंट हाउस। और कनिया के नाम छै गीता। कनिया के नाम छै रीता कुमारी। गीता कुमारी। गीता टेंट हाउस, प्रोपराइटर चेना उर्फ चंद्रमोहन। हाँ? काशी काशी बाप के नाम नहीं सही देते। एते अहाँके बैकग्राउंड में बहुत आवाज सब हटाबऽ पड़त हमरा लगैया बादमे, बुझलियै? हाँ, कॉपीराइट आबि जाइए ना। चलो।